नमस्कार, बिहार मिथिला न्यूज में आपका स्वागत है। मैं मनोज। देखिए, सावन में सभी जो महादेव स्थान है उनका महत्व बढ़ जाता है। हजारों की संख्या में श्रद्धालु यहाँ पहुँचते हैं। कपलेश्वर स्थान में हम यहाँ पर हैं। देखिए, आज सुबह से ही यहाँ कपलेश्वर स्थान श्रद्धालु काफ़ी भीड़ लगी रहती है। यहाँ पर पूजा अर्चना के लिए लोग आते हैं और यहाँ का अलग महत्व है, वो हम आपको बताएंगे। देखिए, पूजा करने के लिए हजारों की संख्या में आज सुबह सुबह से, यानी कि 5-6 बजे से यहाँ पर लोग जमा होते हैं पूजा अर्चना के लोग यहाँ आते हैं पूजा अर्चना। सावन में मिथिला और इस सोम में मतलब 3 बजे पट खुल जाता है। 3 बजे? हाँ। और शाम में फिर? शाम में तो देखिए रहे हैं, शाम में देखिए रहे हैं। और सब दिन? सब दिन यहाँ पर बाबा जो हैं सो दानी कर्ण है। श्रद्धा रूप से इन पर जो विश्वास कर लेता है, इनका बेड़ा पार हो जाता है। तो चलिए, हम बता दें कि देखिए, यहाँ पर कपिलेश्वर स्थान में सुबह से ही लोग पूजा अर्चना करते हैं और हम बता दें, ये यहाँ के पुजारी हैं विजय जी, जो बताएंगे जो आखिर तो देखिए, हमारे साथ जो यहाँ के प्रधान पुजारी हैं। अच्छा, यहाँ का कपिलेश्वर स्थान के की महत्व है, क्या? कपिलेश्वर स्थान आइ के नहि छथिन। कपिलेश्वर स्थान रामावतार से पूर्व छनि। राम जी के विवाह में राजा सगर के जे 60,000 पुत्र जला देलखिन कपिल मुनि, हुनकर जागृत कयल छनि। हुनका आकाशवाणी भेलनि जे एक शिवलिंग छै, ओकर पहिल पूजा अहाँ करी। ओ अपन ताकऽ लगलखिन, देखलखिन शिवलिंग। कतऽ भेटलै? जंगल छलै ई। पूरा? जी, जंगल छलै, ओहिमे शिवलिंग आओर पत्थर छै एकटा, ओ भेटलनि। पहिल पूजा कपिल मुनि केला, ओ अपने नाम पर मे कपिलेश्वर नाथ धऽ देल। कपिल मुनि पूजा केलखिन, उनके नाम पर कपिलेश्वर स्थान पर। जी जी। ओकर बाद फिर केना ई मंदिर केना बनलै, मंदिर केना विकसित भेलै, केना? एहिसँ पूर्व मंदिर जे छलै से राज दरभंगाके बनायल छलै अष्टकोण, ओ भूकम्पमे टूटि गेलै, फेर पुनः मंदिर बनायल गेलै। ई बाबा दरभंगा राजे के द्वारा। जी, ई बाबा जे छथि से अहाँके बहुत दयालु छथि। पुत्र, शरीर, विद्या ई देबऽमे हमर बाबा बहुत पूर्व छथि आओर बहुत हिनका प्रेते श्रद्धालु श्रद्धा रखै छनि। सावनमे लाखो सोम दिन भक्त अबै छथि। 12 बजेमे बाबा जगै छथि, 12 बजे। 12 बजे रातिमे? रातिमे। आओर लाखो भक्त राज अपन गंगाजल समर्पित करै छथिन, कामना अपन रखै छथि, बाबा हुनकर पूर्ति करै छथिन। तेँ कपिलेश्वर नाथ छथि, ई हमर दयालु छथि कपिलेश्वर नाथ। एहिठामके विधि व्यवस्था, साफ सफाइ केना? मंदिर ट्रस्ट छै या के देखै? ई नहि, ट्रस्ट नहि छै। बाबाके जे चढ़ै छनि ओहिसँ एहि बाबाके मन्दिरके विकास होइ छै। ने कोनो नेताके विकास छनि, ने कोनो भक्तके विकास छनि, बाबा स्वयं अपन विकास अपने करै छनि। ई बिस्फी विधानसभामे आबै छै। बचौल जी छथि एतऽके, ओ तऽ कहै छथिन बहुत ज्यादा हिन्दू पूजा एतऽ विकासमे हुनकर योगदान छै, किछु बनेले छै ने किछु? बनेला है। बचौल जी किछु नहि बनेला? किछु नहि। कोनो नेता जे छथि से खाली गप्पेके एहिठाम भरपूर कऽ दै छथि, बाँकी कोनो व्यवस्था नहि छनि। बाबा स्वयं अपन व्यवस्था स्वयं करै छथि। अच्छा, की की एतऽ व्यवस्था हेबाक चाही अहाँके हिसाबसँ, ताकि आओर सबसँ पूर्व जे छै से बाबाके कम्पस चौड़ी हेबाक चाही। धर्मशाला नहि छै, धर्मशाला हेबाक चाही। एहिठामके बमके जे छै से सारी सुविधा हेबाक चाही। एकरा केओ देखऽवला नहि है। अबै छथि बाबाके पूजा करऽ लए, एक छींटा उगलि दै छथि खाली गपसँ, तकर बाद ओ ओकरा कोनो बाबाके कुर्सी जखन बैसै छथिन तऽ सभटा गप बिसरि जाइ छथिन। एखन सोमवारीमे ई आबल सावनमे आयल छलै कि नहि? नहि। नहि? नहि आयल। पोस्टर तऽ बाहरमे लगा देने छै। ओ तऽ नेता छथि, तऽ नेता तऽ बहुत छै एखन ने, एखन तऽ नेताके कमी नहि भेटत। भोरसँ कतेक लोग आबै छै एतऽ? एहिठाम कमसँ कम लाखो आदमी गुजरि चुकला पूजा कऽ कऽ श्रद्धालु। एक मिनट, कब से आप आते हैं यहाँ पर, क्या लगा आपको? 20 साल से आने, बहुत अच्छा व्यवस्था है। बहुत भोले बाबा जो है ना, बहुत अच्छी है। मनोकामना कहते हैं, दयालु बाबा है यहाँ। बाबा जो कहबे के है सब बात। दयालु। और दयालु बाबा बोलवे के हैं सब बात। यहाँ पर जो मनोकामना श्रद्धा से लिया जाएगा तो उनका पूरा होता है, मनोकामना पूरा होता है। कहाँ से आए हैं आप? रहिका। रहिका से। कब आते हो? लगातार आते होंगे यहाँ पर? डेली आते हैं। क्या यहाँ का विकास हुआ है? मंदिर का विकास जो नहीं, हाँ, जो संभव नहीं, विकास संभव जो होना चाहिए, जितना जमीन है जितना संपत्ति है उस हिसाब से विकास अक्षुण्ण है यहाँ। तो कौन इसको देखेगा? बाबा लोग तो कर रहे हैं, हम लोग अपने तरफ से कर रहे हैं, लेकिन यहाँ तो कुछ इनकम का भी स्रोत है, पोखरा उखरा जैसे कि मान लीजिए वो सब क्या होता है कहाँ जाता है, ये तो यही लोग बताएंगे। बताएंगे। क्या लगता है जांचना के लिए? जी बोलिए। कब से आप आते हैं? वो तो बचपन से ही आते हैं यहाँ। क्या लगता है यहाँ के कपिलेश्वर स्थान का विकास हो रहा है? क्या विकास नहीं, बहुत जिससे विकास हो रहा है होना चाहिए। यहाँ, पूरे आस्था का प्रतीक है ये और बहुत मन्नत पूरे होते हैं यहाँ। हमको लग रहा है कि बहुत इस क्षेत्र में जो है विश्वास का एक बड़ा केंद्र केंद्र है ये। लेकिन विकास के नाम पर यहाँ नहीं दिख रहा और जो होना चाहिए सब मंदिर विकास भी तो मिला जुला के हो ही रहा है। बहुत सारे गेट का निर्माण किया गया है भीड़ को नियंत्रित करने के लिए। पूरब साइड में भी एक गेट बनाया गया है। यहाँ प्रशासन भी बहुत ज़्यादा एक्टिव रहते हैं और उन्हीं के द्वारा ये गेट बनाया गया है, शायद उन्हीं के आदेश से हुआ है। तो हम thank you. हम बता दें कि देखिए ये बाबा का जगह है कपिलेश्वर स्थान और ये बीच में मंदिर है। अलावा बता दें यहाँ छोटे छोटे मंदिर हैं जहाँ पूजा के लिए सब लोग आते हैं। ये बाबा का ही पूरा जाता है कि सावन में यहाँ पूजा अर्चना करने के लिए हजारों की संख्या में लोग आते हैं सुबह से। और देखिए सब पूजा अर्चना करते हैं यहाँ पर और अलग अलग महत्व है। श्री गणेश जी की भी है प्रतिमा और इस तरह यहाँ बना हुआ है यहाँ पर। और यहाँ लोग पूजा करने के बाद बाबा का दर्शन करने के लिए इस में आते हैं। और यहाँ की खासियत ये है, कब पहला पूजा थे यहाँ पर और उसके बाद से ही नाम रखा गया कपिलेश्वर स्थान। और इसका अलग महत्व है। बाबा काफ़ी दयालु हैं, दानी है। कहा जाता है कि अगर सच्चे मन से जो पूजा अर्चना करता है उनके मनोकामना बाबा पूरा कर देते हैं। देखते रहिए बिहार मिथिला न्यूज़। यूट्यूब में सब्सक्राइब कीजिए। GTPS city cable 10 channel पर लाखों लोग हमें देखें। देखिए लगातार यहाँ पूजा अर्चना करने के लिए भारी तादाद में लोग कपिलेश्वर स्थान आ रहे हैं।